नमस्कार, स्वागत अछि एक बेर आओर अहाँ सबके मिथिला 24/7 में। और हमसब लगातार बनल छी चुनाव परिणामक खबर संग। तऽ एखन जे छै से शुरुआती रुझानके जे छै से दौड़ अछि और एखन 215 सीटके शुरुआती रुझान आबि चुकल अछि, जाहिमे एनडीए 89 सीट पर आगू चलि रहल अछि और ओहिठमा आरजेडी प्लस जे महागठबंधन छै 111 सीट पर आगू चलि रहल अछि। तऽ ई बहुत पैघ खबर अछि। एखनो जे छै से महागठबंधन लीड कऽ रहल छै और एनडीए पाछू चलि रहल छै। की अजय जी, की छै एहि बेरका चुनाव परिणामक जे छै एखन परिदृश्य? एखन तऽ काफी नजदीक एनडीए हमरा बुझा पड़ैए, 90 प्लसमे हो छै तऽ 113 के लगभगमे छै, यानी कि मिला जुला कऽ 20टा सीटके लगभग अंतर 20 छै। अंतर छै, 20 23टा 23टा सीटके, सीटके हाँ। अंतर छै। 217 सीटके रुझान हमरा अहाँके बीचमे आबि गेल अछि। ओहिठमा अन्य के सेहो आब 14 गो सीट पर मे बढ़त देखायल जा रहल छै। बिल्कुल बिल्कुल, देख रहियै जेना बिहारके मटिहानी से जदयू जदयू उम्मीदवार बोगो सिंह फेर एक बार आगू छथि। ओ ओहिठमा से सिटिंग एमएलए सेहो छथिन बोगो सिंह। जदयू के 34 वएह सीट नालंदा से सेहो जदयू उम्मीदवार हरिनारायण सेहो आगू चलि रहल छथि एखन। और फिलहाल जे छै अहाँके जे से सेहो बीजेपी उम्मीदवार कविता आगे चलि रहल छथि। हाँ, तऽ ई जे छै शुरुआती रुझान छै, ई कोनो परिणाम नहि एलै हँ एखन। फैसला जे छै फाइनल जे से साँझेमे कांग्रेस के क्लियर हेतै। सेहो 29टा सीट एखन तक भेटलै ने, 73टा कांग्रेस आरजेडी के छै। कांग्रेस और आरजेडी जे छै बहुत बढ़िया परफॉर्मेंस दऽ रहल छथिन एखन तक। जैसे एनडीए मे ओहिठमा बीजेपी जे सेहो बीजेपी 48 सीट छै। 48 सीट पर आगू चल, वएह जे छै जदयू मात्र 35टा सीट पर आगू चल रहल छै, जे हुनका लेल जे छै ई बहुत पैघ झटका छै। एहि बेर जे छै बहुत पाछू चलि रहल छथि। बीआईपी तऽ के सेहो 5टा सीट पर वीआईपी आगा 5टा सीट पर, हम 2टा सीट पर सेहो आगू चलि रहल छथि। ओहिठमा आरजेडी जे छै 73टा सीट पर आगू छै, कांग्रेस जे छै अहाँके सेहो 30टा सीट पर आगू छै, लेफ्ट पार्टी सेहो 5टा 13टा सीट पर, 13टा सीट पर, 13टा सीट पर, 12टा पर आगू छथि। 12टा पर लेफ्ट पार्टी आगू छै। तऽ लेफ्टो पार्टी जे छै महागठबंधन मेला से ज्यादा जे छै प्रोफिट अथी हुनका जे छै फायदा देखा रहल छै और एहिबेर बढ़िआँ परफॉर्मेंस कऽ रहल छथि। तऽ लगातार जे छै से अहाँके जे रुझान छै ओ जे छै महागठबंधनके तरफ जा रहल छै। अहाँके 115 सीट पर आब महागठबंधन आगू चलि रहल ओतहि 90 ओहिठमा पर जे छै NDA अहाँके छै। 90 पर मे एनडीए अछि, 219टा सीट के जे रुझान अदर के छै सेहो 15टा सीट वएह देखा फेर रहल छै। पल पल आंकड़ा जे छै बदलि रहल यऽ। आरजेडी आब आरजेडी प्लस जे छै से 113 पर मे आबि गेल हँ, वएह ठमा एनडीए 91 पर मे आबि गेल हँ, अन्य जे छै सेहो 15टा सीट पर मे आगू चलि रहल ओ अछि। अपन से एनडीए सेहो सेंचुरी के करीब पहुंच रहल छथि। हसनपुर से तेज प्रताप यादव जे महुआ से छोड़ि के एहि बेर हसनपुर से चुनाव, समस्तीपुर के हसनपुर से चुनाव लड़ि रहल छलथि, आगू चलि रहल छथि एखन। तऽ इहो बहुत पैघ खबर छै लालू यादव के। ओतहि रोसड़ा से सेहो बीजेपी उम्मीदवार आगा चलि हाँ, रहल छथि। डेहरी से राजद उम्मीदवार आगू चलि रहल छथि, ई बहुत पैघ खबर छै। एखन जे छै फिलहाल सासाराम से सेहो राजद उम्मीदवार आगू चलि रहल छथि। वएह ठमा फेर आंकड़ा बदलल हँ, आरजेडी प्लस जे महागठबंधन छै 112 सीट पर मे, वएह ठमा एनडीए 92 सीट पर पहुंचल हँ। तऽ ई जे छै लगातार पल पल जे छै आंकड़ा बदलि रहल छै। जेडीयू 37 सीट पर मे, महागठबंधन के बीजेपी रुझान से 48 जे छै सीट पर मे, बहुमत से केवल महागठबंधन 7 सीट दूर एखन बता रहल अछि। महागठबंधन जे छै एखन बहुमत से जे छै से कनिएक पाछू चलि रहल छथि, मगर ई रुझान छियै, परिणाम एहिसँ पलट सकैए, एहिसँ उलट आबि सकैए। लगातार जे छै हमसब एहि खबर संगे बनल रहब। एखन जे सिकटी से सेहो आरजेडी उम्मीदवार आगू चलि रहल छथि, रानीगंज से जेडीयू उम्मीदवार आगू चलि रहल छथि, तऽ ई बहुत पैघ खबर छै। मिथिलांचलक 50 गो सीटमे सेहो हमसब देखलियै हँ जे छै से अहाँके महागठबंधन दबदबा छनि, महागठबंधन और तेजस्वी एनडीए मे काटे के टक्कर चलि रहल छै। लगभग लगभग 25-24 पर मे वएह चिराग पासवान के एगो सीट पर मे बढ़त देखायल जा रहल छै। तऽ कांटा के टक्कर चलि रहल अछि अहाँके मिथिलांचलक 50टा सीट पर मे। तऽ ई जे छै अहाँके मिथिलांचल क्षेत्र जे छै एनडीए के से बढ़त देखबै छलै आन बेर से, एहि बेर कांटा के टक्कर छै। तऽ लगातार जे छै हमसब एहि खबर संगे बनल रहब। वएह ठमा फेर आंकड़ा बदलल हँ, अहाँके एनडीए 93 पर पहुंचल हँ, वएह ठमा जे छै महागठबंधन 113 पर अछि। तऽ अजय जी, की जे छै अहाँके फाइनल मे की बुझायत जे छै की फाइनल परिणाम मे हेतै? देखिए रहल छै 243 में से 221 के रुझान हमरा अहाँके बीच में चलिए आयल हँ। बांका से बीजेपी उम्मीदवार रामनारायण मंडल सेहो आगाँ चलि रहल छथि। 93 सीट पर एखन एनडीए बढ़त बढ़ेने यऽ, ओतहि आरजेडी जे छै 113 पर और अन्य के 15टा एखन तक भेटलै ने सीट। और देखियौ महागठबंधन एखन जे छै से केवल 7 सीट दूर, 7 सीट केवल दूर दूर छथि बहुमत से। तऽ रुझान तऽ लगातार एहिना जे छै रुझान तऽ एहिना बदलैत पिछला रहत, चुनाव और एहि आगाँ चुनाव के जे छै एखन तऽ तुलना काफी करी तऽ टाइम बहुत आगू चलि रहल अछि महागठबंधन एखन केवल फिलहाल। 1.5-2 घंटा के जे छै से काउंटिंग भेलै हँ, एखन तऽ काफी टाइम अछि एखन जे छै से। परिणाम तऽ एहिसँ किछु पलटियो सकैए। दरभंगा से जे संजय सरावगी एखन तक आगू चलि रहल शुरुए से आगाँ छथि, छथि, शुरुए से आगू चलि रहल एखनो छथि, आगाँ छथि। एखनो जे आगू छथि, बीजेपी उम्मीदवार छथिन आ लगातार ओहिठमा सिटिंग एमएलए छथि। तऽ ई जे छै बहुत पैघ खबर अछि। फिलहाल जे छै 221 सीट के शुरुआती रुझान मे आरजेडी प्लस जे छै महागठबंधन 113 सीट पर मे आगू अछि, ओहिठमा एनडीए 93 सीट पर मे आगू अछि। लगातार हमसब जे छै मिथिला 24/7 पर बनल रहब एहि चुनाव परिणामक खबर संग। तावत तक अहाँ सब जे छै चैनल के सब्सक्राइब करी, चैनल संगे जुड़ल रही। तावत धन्यवाद।